सब कोई कान खोल के सुन लियो, जाहि दिन के इंतजार छलै ओ दिन चलि एलै, चलि एलै। कहाँ कोई निकली है, हमरा बुझा दम लगा के कस के कहऽ पड़तै। आ जाहि दिन के इंतजार छल ओ दिन चलि एलै, चलि एलै। कथी के बात ये कहि के ये कथी के बात करै छियै? चलि एलै, चलि एलै। है के चलि एलै? अहाँ के कनिया? नहीं। त आइ कल, आइ कै तारीख है? आइ 5 दिसंबर। हाँ, तब चलि एलै। के चलि एलै? कैला उतर हल्ला केने छियै? मतलब कि लाग गेली भौजी। लागि गेलै? है केकरा मिर्गी लागि गेलै अहाँ के? उ, हमरा केला मिर्गी लागत? त कथी? उ कथी कथी? हाँ। कथी? या चलि एलै तेरी झलक सरफी शिवन। पुष्पा फिल्म के बात करै छियै? हाँ। पुष्पा टू लागि गेलै? लागि गेलै। जमा जाइए तऽ एखनी आबै छी का। हमर टिकट नहि, हमर टिकट जल्दी जल्दी बुक कर दियौ तऽ हम ओहि दुआरे तऽ कहलियै ढौआ देब तब बुक करब। केना है, केना है? टिकट कते के है? 1000 रुपया? नहीं, 1000 नहीं है, एक आदमी पर पाने से है। पाने से है? हाँ। ढौआ लाइव दो। अभी लाइव नहीं दू, रखने रहू लाइव का, हम अभी चार आदमी के कहि भने अहाँ कहि देलियै, जाउ सब के कहि दियौ। पुष्पा टू के इंतजार तऽ कहिया से छलै, वाने देखने छलियै, भने लागि गेलियै, आइ तऽ देखऽ पड़तै। जाने गेल ये सब परिवार दीदी, सब परिवार दीदी। हाँ। कनिया आओ ना, कनिया। हाँ कनिया। आये अर्जुन के कुछ भेलैया, मार कोन चीज आइ छलैया? हाँ कनिया, हमहूँ सुनलियै, कहै छलै जे दिन के इंतजार छलै हाँ। चलि एलै। कोन दिन होइए हेन? हम कहल बुझा अहाँके चलि बुझल एलै। होत दीदी। ये ए, जाहि दिन के इंतजार छलै उ दिन करके चलि एलै, चलि एलै। ये नहीं आना ये ए, अर्जुन। जाहि दिन के इंतजार छलै उ दिन चलि एलै, चलि एलै। बंठा न होता। कोन दिन के इंतजार छलै? कोन कथी दिन चलि चलि एलै? एलै? चलि एलै आ लागिओ गेलै। बियाह लागि गेल? दो भाई, बियाह नहि। तऽ झुकेगा नहीं साला तू। गेमा तू लागि गेलै? पुष्पा टू लागि गेलै? आ! बंठू, तऽ कतऽ छलियै एते देर से? पहिले हमरा आबि कऽ कहिती ने। दो भाई, रिलीज होय से पहिने कहि दू अहाँके। तऽ रिलीज होइ से पहिले कहि दैतियै हाँ। तऽ पहिले टिकट कटा लैतियै, तऽ सबसँ पहिले शो मे अपने सब जैती। आब पहिने तऽ दोस- कोन फिल्म के टिकट बुक करा लेती? केहन मूर्ख छी अहाँ। नहि होइ है नहि तऽ एने सुनू ने, टिकट कटा के लाबि दियौ ने। तऽ पैसा दियौ ने। हाँ, दै छी, दै छी। हमरो बौआ ये, हमरो टिकट कटा के आनि दियौ। हे, अहाँके डबल टिकट करबऽ पड़त, अहाँके एकटा टिकट से नहि होत। ये हमर मर्दा विदेश में है, एके गो हम अकेले जेबै। दो भाई, मर्दावा दिया नहीं कहलिया। तऽ? अहाँके नहीं अड़त एगो सीट पर। कथी नहीं अड़ती है? दो, देह नहीं अड़त एगो सीट पर, डबल सीट चाहिए अहाँके। ए, ओहन बात आ नहि अहाँके बाजू। डबलो से सिंगले से भऽ जायत। हमरा सिंगले से भऽ जेतै? सबके सिंगल से भऽ जेतै, लेकिन अहाँके डबल कटबऽ के तऽ कटाउ, आ नहीं तहन घर में जाके कटा लेब, देखै मूंगफली खा के देखू। नहीं, वो नहीं देखबै फिल्म, हम दऽ देब दूगो टिकट के ढौआ। हाँ, तऽ 1000 रुपया लागत। आ हमरा- रखने रहू। हमरा 500। 500। हाँ, तऽ हम चल। अबै छी 10 मिनट में। होते होते। जल्दी पैसा राखो। होतै। आ टिकट बुक भऽ जाए तऽ फेर बहरे से आवाज मात्र पैसा दै छी। सुनब। चलो तऽ चल। हमरो घरे आबियै। तोहर लऽ के आबऽ पैसा, हमहूँ ढौआ निकालि कऽ रखै छी। हम वहीं घरे आबि दीदी ढौआ। कहाँ अबैया एखन तक रे मर्दाबा? कुर्सी लगा के अइले, इंतजार करै छी तखने जल्दी अयतै तब ने जल्दी मन के बात कहबै। टाइमो बीतल जाइ है। माथा दुखाइया, आँय माथा दुखाइया, गर्मी लागि गेल। गर्मी लागि गेल? लाउ ने, खोलि दै छी। अहाँ केना खोलै छी? देखियौ, छोड़ू छोड़ू। कथी भेल? फँसि गेल? छोड़ू छोड़ू, हम छेबै छी तऽ अहाँ अपने से की करै छियै? रो बा, तू आइ बड़ हमरा आगत भागत करे लगले अबिते मातर गए। हे हे, कथी करै छै? की बात है? कथी कहलियै? जयबै नहि? ओ तऽ ए अभी कतऽ जाउ हम? केकरो शादी विवाह, केकरो मरण हरण है? हैं? नहीं, केकरो कथा कुत में हमरा जाए के है? काहे मरण हरण कहलियै? कथिए? गेलै विवाह पंचमी जाए वाला गेलै, हम बुझि गेलहुँ तोहर बात। ओहि बेर नहि गेल रहियै अपना सब? कोन बेर? कतऽ? हॉल में। हॉल में? हाँ। कथी करब? फिल्म देखा तऽ उहे के पुष्पा टू लागि गेलै, तऽ अपना सब फिल्म देखऽ नहि जायब? चलू ने। ए, पुष्पा वन तऽ देखबे केले, आ पुष्पा टू देखे के मन करे है। हाँ ये, बड़ मन लागल हो फिल्म देखऽ के। आ जते लोक अपना घर वाला के विदेश से आबऽ के इंतजार नहीं करे है, ओते लोक पुष्पा के इंतजार करे, कहिया एते पुष्पा। चलि अयली, आब देखू जइबै आ पुष्पा झुकेगा नहीं साला। ए हे, ते साला रूपचनो इधर झुकेगा नहीं, नहीं हो तू जाना है। हे, तू नाम फेर से नहीं ले। केहन केहन केहन? तोरा याद हो कि नहीं ऊ पुष्पा वन के बात? हॉल में धक्का दुई कते भीड़ रहा है सर, वही बेर हम कान ऐठ लेली। तऽ देखियौ, धक्कम धुक्की रहै है। हाँ। आ घर वाला जे संगे जैतै हाँ। तऽ कैला कोइ धक्कम धुक्का करतै? एना कऽ कऽ हाथ धऽ देतै। हाँ हाँ, एना का कहा देते, छाड़ा सब एना का मारे है से तेकर मुंह केना के हम बंद कर देबै। देखियौ, केहनो के नहीं होते, कोई हाथी चले बाजार तऽ कुत्ता भोके हजार। चलू ने, केहनो के फिल्म देखो। गए ओते हमरा तू नहीं फुसलो, बुझलिए? कते रुपया कहलको? 500 एक आदमी के, चलू ने। 500, मतलब दू आदमी जेबै तऽ 1000 रुपया। 1000 रुपया, फिल्म देख के मन खुश भऽ जायत, फ्रेश भऽ जायत। फिल्म देखला से कुछो नहीं होइए, बुझली बाबू हमर सोना? ऐसे बढ़िया 1000 में हम खसी के मांस ला दै हम छी। नहीं खैबे खसी के मांस, हम पुष्पा देखब, चलू ना। पुष्पा देखबे? पुष्पा 2 हमरा देख के। लाउ ढवा, जल्दी चलू, अर्जुन के दै छियै टिकट। पुष्पा देखबी? देखी ना तऽ ठीक है। अहाँ नहीं देखबै कि नहीं? हम देखबै, हमरा 500 रुपया दू। चुप! तू नहीं देखबी, हमहूँ नहीं देखबै, ने तू देखबी, बुझली ने? बुझ गेली। मोबाइल में एतै जइया तैया दुनू प्राणी देखबी। ठीक है, बुझ गेलियै। बुझ गेली ने? बुझ गेलियै, जाउ ने। लेकिन जे मजा हॉल में लगे ने से मोबाइल तोबाइल में नहीं लगे है। फिर तू हमके याद करै छै? हम बुझे नहीं छुको ना कथी के तोरा मजा लगे हो। छाड़ा सब सिटी मारे, छाड़ा सब तोरा लाइन मारे हो, तई दुआरे तोरा मजा आबे हो। से बात? हाँ, बात से हुए हो। आब सोचे वाला के आदमी सोच नहीं बदल सकैया ना। देख, टोल के मोगियार जे जे करे है से तू नहीं कर, नहीं तो बुझ ले। हाँ, हो ना। हम ही छिए। जहिया मोबाइल में अयती एक महीना 4 महीना बाद ना, तहिया के हमरा लोग के देखते आ हॉल में गए। जाकर देखती पॉपकॉर्न खा खा गए कर। गए, अतिया पॉपकॉर्न वाली अतिया ना। तू हॉल के बात तक केलेगा आ हम खट के लीगा तो खाए पानी के बात का कहाँ न कहाँ कैलेगा, कहाँ कैलेगा? तो दै छी ने, केला ते जोर से बैठा देलिए। कुर्सी दे पर तोड़ देबो। दै छी। हॉल तल के नाम नहीं लिए जो। चाची, खाना में पुष्पा वाला चीज धो देबी। ए सर, एक बेर पुष्पा देखला तो सर 2 महीना तक साली पुष्पा झुकेगा नहीं, झुकेगा नहीं, नहीं बर्तन झुक कम हो जाए। आ घर जे बाहर है तो लोग घर बाहर एना एना करे, एना एना कर आ सीधा करे। रो सर, डायरेक्ट टेर भगल। हम कहलियै हमरा मुँह के तऽ डार के टेर नहीं छलै, केना अचानक टेर भऽ गेलै? उ तऽ सर ओकरा हॉल में उ बीमारी रहे पकड़ने। धन के हमरा पैसा रहे तऽ उ टेर का बीमारी हम सीधा केली। ई फेर से कोनो टेर टूर रहते होबे करती पक्का। जाइ छी फिल्म देख, हमरा डर लगे। कैला डर लगैया? भैया मारती तब। कहलियै ने कि चलि अयबी टाइम पर। कई बजे कहलियै अयबै? हम तऽ कहलियै 6 बजे हल्दी है आ 9 बजे हम घरे चलि एबो, से तऽ कहि कहलियै भैया के। तऽ भऽ गेलै ने? अखन तऽ अहाँके 5:30 भऽ गेलै। 6 बजे हॉलमे स्टार्ट रहतै। चलू ने, आरो भौजी सबके लऽ लै छियै आ 9 बजे चलि आयब आराम से। चलू। ये हाँ। ये अर्जुन भैया तऽ छी है। है, हमरो कथी टिकट भेल? हमरो टिकट कऽ लेली कि नहीं? कहाँ कैलियै? अहाँ ढौए नहि देलियै। धोआ दै छियै गाड़ी, चलू ना। हमर दवा हमर नहीं जैते, हमरा कहै छलै तू होने जमोगी। रुपचन भैया नहि जायत? नहीं। अहाँ अकेले जेबै? अकेले जब चला के अइले, कते जोर से बजै छी, सुनो लेते। कोन बाटे जाब, कोन बाटे? एहि बाटे चलू ने, एहि बाटे। हमरा घर बाटे नहीं जाब तऽ मर्दवा हमरा खून कऽ देत। ए जानत तब खून कर देत नहीं। ओते मौगी के हुंज में कि चिन्ह देते कि है हमर घर वाली है, भोग ताइन लेब। ताइन ली, अभी ताइन। चलू, सप्तरियो वाली भौजी जेतै, पदमपुरो वाली भौजी सब जेतै। चल, चल, तऽ केना चिन्ह? चल तऽ। ए, हमरा खाय वाला कीन देब, देखते देखते खैबै। ए, यहाँ के पान कीन देब, सुंघित रहब खाली। ये खाइते खाइते देखत रहे मोबाइल सब खाइते में। खाइते देखी अहाँ। अरे भाई, पूरा टोल का उठ के कत्ता? बौआ। चलो ना। आय। पुष्पा टू झुकेगा नहीं साला, झुकने भी नहीं देगा। पुष्पा टू आई मौगी सब? सब। सब जाइ छी देखै तऽ कथी? हम कथी जे बजे जाय करी किया पूरा उदान भगली विदेशिया ढोआ खा खा के। ए, फेर बेसी नहि बात, बुझलियै कि नहि? घर वाला से पूछि के जाइ छी ओना मार। ए, घरो वाला तऽ आ पागले पागले है मोटकी। अहाँ ककरा पूछ के जाइ छियै? ये हम घर वाला के पूछै छियै, ढेगो पठा देल के फिल्म देखे जाइला। ओ बस मर्दाबार के हर जी का बहुत। कथी चकुआइ छियै एना चोर जी? चलो ना जल्दी। है। केहू के केहू कनिया मोगिरा? रे कोई है तो तोरा ऐसे कौन मतलब है? रे रे रे, ये हमर घर वाली वाला साड़ी पहनने है। हाँ, घर वाली। तोरा घर वाली। नहीं हो, ये क्यों को साड़ी रहे? ये यहीं का के बहु ला। हाँ। हुला के बहु है, हुला के बहु है। भाबो में भिड़े में लाज नहीं होइया? ए, ई सार भूलो के ने नया धया कनिया के ओहि हॉल में पठबे आ छाड़ा सब मारते सिट्टी पटिया लेते सार ओनिए राख तू लेते। झाप रही कोई न मारते सिटी हम सब बुला के पड़बे नहीं होइया, तोरा केला टेंशन होइया। आ अहाँ सब नहीं जाओ, चलू तऽ जाना अपना। चलू चलू चलू। अब तो सार बड़का ई सार गुंडा के सरदार ई टोल में ये है सार पलटुआ बेटा सार अपना जेबे करे है, अब पूरा टोल के मौगी के संगोर कर लेता है आ सार चल देते। देख लही जो सार जो देख के पुष्पा टू अब यार मुंह उघार ने चलि गेलै भाई, मुंह फोड़ि दी हमर। चल गेलै। हां ये बुझल क्या तनी हमर मर्दबा? नहि बुझल के। भुला के बोह कहते। चल ना जल्दी। सार पूरे चौरी ताकि लेली, चौरियों में मौगी नहीं है। सब मौगी के तऽ देखलियै फिल्म देखऽ जाइत, सार हमर मौगी तऽ नहीं छलै, तऽ हमर मौगी गेलै तऽ गेलै कतऽ? ई सार हमरा तऽ पूरे चकमा धऽ देलक। ई नहीं फिल्म देखऽ अपना मन से तऽ जा नहीं सकैया, कैला कि एते बजली एते ढटली यऽ, डर तऽ मौगी के देह में तऽ है पूरे 16 आना, ओ तऽ एको आना डिसमिस नहि करि सकैया। हमरा बुझाइ सारी पुष्पा पुष्पा करै छलै, ओहि चक्कर नहि बुझाइ हमर डर बिसरि तऽ नहि गेल है। सार बेटी हिन तऽ नहि देने है कि फिल्म देख, आ जाहि टांग से हिन नहि होते, जाहि टांग से सार गेल होते टांग नहि रह देबी हम। हमरा ओ बेवकूफ बनायत, बेवकूफ हमरा। पैसा लेकिन सैध गेलै। कते नीक फिल्म छलै आ लास्ट वाला गीत, थप्पड़ मारूंगी साला थप्पड़ मारूंगी, स्टेप कते चिकन करै छलै। ई सार मूवी जेना मटकै है लटकै है, ओहि हिसाब से बुझाइ है सार बेटी हॉल में के प्रभाव एकरा पड़ि गेलै। ए बैठ तऽ। हम खेत गेल छली, कहाँ देखलियो खेत में? कतऽ खेत चलि कहाँ गेल? गेल छली हम से? तऽ कतऽ गेल छली? हम गेल छली माय लग। नगरी के फेर कथी भऽ जाय दुइये दिन पर? नगरी कैला के कॉलेज जाइ छै। टांग में कनिका डिस्टर्ब छलैया तऽ हॉस्पिटल लऽ कऽ गेलियै ग, दवाई सब करा के आ तब चलि। दूध तोरी के ओकरा पुष्पा देखा दी की तो ई साला जब तक मरेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं, उ देखा दे अपने मर जेते कोन दिन टन सीना। वाह, से डायलॉग कहाँ है पुष्पा फिल्म में कतौ? तो कौन डायलॉग है? ई वाला नहीं छल ओ, पुष्पा समझ के फ्लावर समझे अपन फायर है फायर। से वाला थोड़े ही नया वाला में, नया वाला में वर्ल्ड फायर है, अपन वर्ल्ड फायर। ए मतलब नया वाला तू देख ले ली? क्या नहीं काम देखलियै, उ आबै छलै देख कऽ तऽ कथी कहलकै या से एहिमे एहन डायलॉग है। ओहन डायलॉग है तो लोग के एके बोली में एते नीक डायलॉग तो तू तो नहीं सीख सकै छी। तू बार बार उ डायलॉग होते फिल्म में बाजल, तू बार बार देखने होबी। गोर तोड़ देलको बा हो। नहीं नहीं है, देखियो हम नहीं गेल छलिया, देख गेल छल तऽ दीदी हमरा लगी रिकॉर्ड कऽ के लाइव देलकै या आ ओहिमे गीतो छलै, थप्पड़ मारूंगी साला थप्पड़ मारूंगी। जो साला गेल ये बेवकूफ नहीं छियै हम, ये बेवकूफ नहीं छियै हम। ये ये एहि के मतलब आय तू ई साड़ी पहन के घोगे न के तान के भुल्ला के बहू बनी छै, तू तो अच्छे बहू आय, तू मौगी सबके प्लानिंग करबा के आय घोग तान के आ हमरा रास्ते से गुजरे छै, हमरा अंधा क के अंधा क के। ये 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 तोरा कथी सिखेने छलियौ? जाय लागी कि नहीं जाय के लागी? नहीं जाय लगी। तोरा एते मर्दबार के हाँ आय सिट्टी सुने के मन करे। हाँ ये आय, दूध के खाए के बड़ा लालच लागल हो तोरा। देखिए ना मन चले तो चल गेली देख। मन छले तऽ चलि गेलियै तऽ मन छले हमरो मार देलियौ। आ मार मार देलियौ। आ मार भाई। तऽ कच्चा छोड़ि देबा? हाँ तो मारू न, हमरा फर्क नहीं पड़ी, अपन वाइल्ड फायर है। पहले बुझे छी वाइल्ड फायर के मतलब? नहि। जंगली आग बुझे छियै? एगो चिंगारी सब पूरा जंगल राख भ जाइ, बुझे छियै? हमरा मन में जे आगि लागल तऽ राख कऽ देब अहाँके हम, से बात बुझलू? वाइल्ड फायर है अपन। अहू बेरी फिल्म के असर कऽ गेलै मौगी के। या तऽ मतबा नहीं नहीं, जो जो सीधा आगि फूकि देबौ बंठा कहीं के। नहीं फुकबेबे हम आगि सर, फेर बुझाय 2-3 महीना असर करते। आब कोन कोन फायर लऽ के आयल है ओहि हॉल में से? ई सार सब काम केने है के अर्जुन माँ कतऽ गेलै ई सार? एकरा हम वर्ल्ड फायर बनबै छी आब, वर्ल्ड फायर। क्यों तोरा मन में आय सार? तू हमरा बहू के बिगाड़ के धऽ देबे आय? कथी कहै छले तू? तखनी एहि रोड पर जे पार भेले हमरा लसँ, बोलू भोला के बहू आय हमरा बहू के तू भोग तना के पास केले, भोग तना के। अब भेलो कथी? सार अखनी उ घरे कहे हमरा कथी? कथी? हम बोलू जंगली फायर भ गेलियो, आग भ गेलियो, जंगली आग, बोलू चिंगारी भ गेलियो, जाल के राख के देबो। घर में नहीं ढुका देला सार हमरा, है, घर में नहीं ढुका देला हमरा। मारलो तब ने ओना बजी छलो है। तो मारिए नहीं सार, हफ्ते भीड़ भड़का रहे, धक्कम धुक्का होए, तै में तू मौगी सबके लगेली गा, तोरा की उम्र में? हौ, अते भीड़ भड़का में हम लगेलियो कि अपने गेलो? अपने मन से गेल छलै। हाँ तो कथी अपने मन से नहीं गेलो? कहीं नहीं, म अपना मौगी से नहीं जीता तो दोसर पर पीत झारे। ए सर, ओते हमरा पर तेवर नहीं देखा, तोरा पर पीत नहीं झाड़िया, तू सही काम केने छे। हम लए के नहीं गेल छो तो सही नहीं कैलिया? तू लकनी तोरा संगे संगे गेलो नहीं देख। आब देख, तू जाय छ मरे लागे आ हम तोरा पछा पछा चल जाबो त कथी तू ही हमरा मारबा? तो फंसा नहीं दे तू, तोरा तोरा फंसे तो कोने फंसे तो लोग तो तेने सुन के छियो। तू जो तू छाड़ा छेड़ छे, तू 10टा छाड़ा के ल जो, लेकिन टोला के मौगी छौरी सब के नहीं ल जो। कैला नहीं लके जाओ? मौगी छौरी में आमदनी हुई तब ना लके जाय छे कि वो ने सुखे साखी। आरो सार, ताले तू मतलब बिजनेसो खड़ा कर लेने छे अपन। आ बिजनेस तो के ठीक है, दोसर मौगी छोरी आर के ल जो। हाँ। लेकिन हमरा घर के मौगी के एको बेर तू नहीं जेबी कहे लगी जे फिल्म लागल, ई लागल, ऊ लागल, ओकरा मन नहीं चढ़ाब जेबी। कैला नहीं समरे हसे? एक महीना तक ली ऊ कथी ने कथी केलकै, ऊ झुका वाला। हाँ। से सार झुकले रह गेली, इलाज करेलिए तब ठीक भेले, तब सीधा भेले, पूरा ये नाभि सीधा है। हाँ त शुरू में त तू झुका देल हो, ता बार बार त जैतो झुका। अब उहे कहलियो, मौगी के दिमाग कम होई, बुझली ने? हाँ। तू सब हौसला नहीं दिया, नहीं भौजी नहीं जाए पड़त, मतलब आर रहे बहुते हो हल्ला होइत रहे, सासे बुद्धि दी तू, बुझली ने? ले हम जाइ छियो, आइ दिन से हमर मौगी के नहीं कहिए कोनो। जाना सार, हम कैला से बुद्धि आ ते बुद्धि दिया जा, देख लेल कि आब बात खत्म, आब थ्री लगते त अपन अइते त हम लके जइबे।